लेतै, तकर बाद जनता आओर छात्रके दूधके दूध आओर पानिके पानि रहलैए काज। तऽ ओकरा तऽ हम नहि किछु कहि सकै छियै। बहुत लोग लिखत जे अहाँ तऽ विवाहमे खूब घूमै छियै। अरे भाइ, तऽ क्षेत्रमे घुरबै नहि, लोक लग जेबै नहि, जनसम्पर्क करबै नहि, तऽ फेर अहीँ कहबै जे विधायक जनमुद्दा केना बुझबै? तऽ ओहिके बाद एहन काम की कऽ देलथिन 17 साल तू तुलना कऽ रहल छी? 17 महीनामे ओ एतबे कयलथि जे थोड़े अपन सम्पत्तिके विस्तार कऽ लेलथि, आओर तऽ एहन कोनो काज नहि कयलथि। जतेक नौकरीके एनडीए के सरकार खूब वायरल भेल छलै, तऽ अहाँ सदनमे मैथिलीमे आवाज उठेने छलियै आओर एकदम जोरसँ आवाज उठेने छलियै। विभिन्न अहाँके सदस्य सेहो छलै, साथी सब मिलकऽ। लेकिन मैथिली एकटा एहन भाषा छै हमरा सबके प्रारम्भिक शिक्षामे लागू नहि भऽ रहल। जेना उर्दू छै, बंगाली छै, ईसब तऽ शुरुएसँ बच्चाके पढ़ायल जाइ छै, लेकिन मैथिली 8वीं 9वीं तक पढ़ायल जाइ छै। तऽ ई प्राइमरी शिक्षामे किया नहि लागू भऽ रहल छै? राघव मिश्रा आओर अहाँ सब देख रहल छी मिथिलाके बात न्यूज चैनल। बता दी, हमरा साथमे खजौली विधानसभाके विधायक अरुण शंकर प्रसाद जी छथि आओर हिनकासँ बात करबनि पिछला 5 सालमे जनता हितमे की काम केलथिन आओर जनता फेर हिनका खजौली विधानसभाके टिकट मिललनि तऽ जनता हिनका किया चुनतनि। आओर विशेष बात एहि बीचमे विपक्ष दिसन सेहो निशाना लागि रहल छै कि फेर सरकार टूटैके छै, ताहि दुआरे एते विभिन्न पुल गिरलैए बिहारमे। लगातार एते पुल कहियो नहि गिरल छलै तते एहि सालमे आओर बीजेपीके सरकार अयला पर गिरलै। आओर विभिन्न मुद्दा क्षेत्र जे छै ओहिपर बात करब। सबसँ पहिने स्वागत करै छी विधायक जी अपने। धन्यवाद। विधायक जी, पूछऽ चाहब, पहिल क्वेश्चन रहत विपक्षे दिसन छै। विपक्षके तऽ नाम छै फेर सत्ता परिवर्तन हेतै आओर नीतीश कुमार जी फेर आरजेडी के मिलल जा रहल छथि। देखियौ, ई सब कोइ बात नहि छै। आओर बार बार नीतीश कुमार जी स्वयं अपने ई बात स्पष्ट कयलथिन हँ कि आब हम कहीं जायवला नहि छी आओर भारतीय जनता पार्टीके संग अब हम रहब। विधायक जी, जनतोके सवाल छै कि 5 सालमे हमर क्षेत्रमे विधायक तिनका हम वोट देलियनि, चुनलियनि, 5 सालमे हमर क्षेत्रमे की विकास केलथिन यऽ? अभी 4 साल भी पूरा नहि भेलैए, 3.75 साल भेलैए। आओर एहि 3.75 सालमे हमरा जे दोबारा अवसर भेटल हँ तऽ सबसँ पहिल काज जे उल्लेखनीय छै ओ छै कमला नदी, जे खास कऽ हमरा विधानसभामे नेपालसँ आबिकऽ गिरै छै। ओहिठाम माननीय मुख्यमंत्री जीके सौजन्यसँ आदरणीय संजय झा जी ओहि समय जल संसाधन मंत्री रहथि, हुनका सौजन्यसँ हमर जे 2011 से ई मांग रहल कि जयनगरके जे बियर छै ओकरा आधुनिकीकरण होइ, आओर एहिपर सवालो उठेने रहियै विधानसभाके अन्दर। आओर ओहि मांगके 2019 में आबिकऽ माननीय मुख्यमंत्री जी स्वीकृत कयला आओर ओहिठाम 405 करोड़के बराज जे ऐतिहासिक हेतै एहि मिथिलाञ्चलके लेल सम्पूर्ण, ओ बनि रहलैए आओर ओ हमरा लगैए साल भरिके अन्दर बनिकऽ तैयार भऽ जेतै। तो आदमी तहनामे यौ सिर्फ विभिन्न जगह टूरिस्ट पैलेस या पार्क बनि रहल छै। आओर मधुबनी जिलामे 2टा एहन विधानसभा छै, तऽ 2टा बॉर्डर से सटै छै, चाहे बात करी बाबूबढ़ी या खजौली विधानसभा। विभिन्न एतऽ सरकारके जमीन छै, लेकिन कतहु पार्क या टूरिस्ट पैलेसके सम्भावना बनि रहल छै कि बनतै भविष्यमे? देखियौ, अभी टूरिस्ट पैलेस जे खास कऽ मिथिलामे जतेक हमर देवी देवताके स्थान अइ, मुख्य रूपसँ अखनके हमरा सबके संस्कृतिके लेल वएह टूरिस्ट पैलेस छै प्रमुखतासँ। आओर पश्चिमके सभ्यता जकाँ एहिठाम कोनो बहुत बड़का पार्क होइ, ओहिमे लोक घूमै, ईसब अखन चलन बहुत कम छै जे महिला पुरुष पार्कमे बैसल अइ दिन दिन भरि, से सब नहि छै अपना ओहिठाम। अखन छै जे एहिठाम लोक पूजा पाठ करैके दृष्टिसँ, मेलाके दृष्टिसँ विभिन्न, आओर ओकर मिथिलाञ्चलमे कमी नहि छै, अनेकानेक जगह छै। हमरा बगलमे विधानसभासँ 1 किलोमीटर सटल कल्याणेश्वर स्थान छै। हमरा ओहिठाम विधानसभामे दुल्लीपट्टी पंचायतमे शिलानाथ स्थान अइ। तो एहन एहन जे दोसर कमला नदीके तट पर मेला लगै छै कार्तिक पूर्णिमामे, तऽ एहि तरहक आयोजन एहिठाम मिथिलामे बेसी होइ छै। तऽ जतयके जे संस्कृति छै, जतयके जे लोक छै, जतयके जे वेशभूषा छै, जतयके जे खान पान छै, ओकर तदनुसार विकास होइ छै। आओर ओकरा अन्य सभ्यतासँ तुलना कऽ कऽ सीधा कऽ देबै अहाँ तऽ ओ फ्लॉप कऽ जाइ छै। भैया जी, एकटा बात आओर छै, आइ दिन न्यूज पेपर आबि रहल छै कि बाढ़ि कमलामे पानि ओते ज्यादा छै आओर पानि धीरे धीरे खतराके निशानके ऊपर बढ़ि रहल छै, तऽ ओकर बचाव लए सरकार द्वारा की निष्कर्ष निकललै? ओकरे बचाव लेल कमला नदीमे जे ई बराज बनि रहलैए 405 करोड़के लागतसँ, ई बराज तैयार भऽ गेलाके बाद कमलाके पानि जे पहिल पानि एतै ओकरा बराज अपना अन्दरमे समेट लेतै। ओहिसँ हेतै जे बाढ़िके समस्याके बहुत हद तक निदान हेतै आओर सूखा जे होइ छै ताहिसँ बचावके लेल सिंचाइके जे कमांडिंग एरिया छलैए ओहो 2 गुना लगभग विस्तार भऽ जेतै। अहाँके क्षेत्रमे विभिन्न जगह शासन आदमी ककरो जाय आबै लए वाहन या अन्य सुविधा छै, लेकिन खजौली एकटा एहन अहाँके क्षेत्रमे ब्लॉक आबै छै ततऽ आदमी मधुबनी, जयनगर या दरभंगा जेथिन तऽ एकेटा साधन छै, ओ ट्रेन, दोसर साधन नहि छै। जनता द्वारा बार बार मंत्रीजीके अपीलो कयल गेलै कि एकटा बसके सेवा दियौ, तऽ ओहिके प्रति की भावना, की बस सेवा चालू हेतै? देखियौ, जतऽ ट्रेनके सेवा होइ छै स्वाभाविक रूपसँ ओतऽ बसके सेवा कमजोर भऽ जाइ छै। आओर बस एहन चीज छै जे अगर कोइ बस मालिक अपन बस लगेतै आओर ओकरा अगर पैसेंजर नहि हेतै तऽ ओ बस हटा लै छै। आओर आजकल चलन भऽ गेलैए मधुबनी वगैरह जायके लेल सबसँ मोटरसाइकिलके। दोसर भऽ गेलैए जे 4 व्हीलरसँ लोक ज्यादा सफर करऽ लगलैए अपेक्षाकृत। आइसँ 20 बरस पहिले जतेक बस चलैत रहै भीड़ भड़क्काके सङ्गे, आइ अहाँ देखबै जे बस जा रहलैए तऽ ओहिमे आधा पैसेंजर छै आधा नहि छै। तऽ बस सर्विस कमजोर भेलैए। ओ बस सर्विस मजबूत भेलैए थोड़े जे महानगर छै ओतऽ, चूँकि अनेकानेक लोकके अपना अपना काम पर जायके रहै छै तऽ लोकल जे बस सर्विस छै ओ बढ़लैए आओर दूर दराजवला बस सर्विस घटलैए। बल्कि हँ, दिल्ली जायवला बसके संख्या बढ़ि गेलैए। ओ सब ठामसँ अब जतऽ जतऽ ओकरा पैसेंजर होइ छै ततऽ ततऽसँ लोक जा रहलैए। विधायक जी, एकटा वीडियो अहाँके सोशल मीडिया पर खूब वायरल भेल छलै कि अहाँ सदनमे मैथिलीमे आवाज उठेने छलियै आओर एकदम जोरसँ आवाज उठेने छलियै, विभिन्न अहाँके सदस्य सेहो छलै, साथी सब मिलकऽ। लेकिन मैथिली एकटा एहन भाषा छै जे हमरा सबके प्रारम्भिक शिक्षामे लागू नहि भऽ रहल, जेना उर्दू छै, बंगाली छै, ईसब तऽ शुरुएसँ बच्चाके पढ़ायल जाइ छै, लेकिन मैथिली 8वीं 9वीं तक पढ़ायल जाइ छै। तऽ ई प्राइमरी शिक्षामे किया नहि लागू भऽ रहल छै बच्चा? हमर सबके राष्ट्रभाषा हिन्दी अइ आओर मातृभाषा जे एतऽ मदर लैंग्वेज कहियौ या स्थानीय भाषा कहियौ, ओ हमर सबके मैथिली अइ। आओर एतऽके जानवरो मैथिली बुझै छै, आदमी तऽ छोड़ि दियौ, मनुख तऽ मैथिली बजबे करै छै, लेकिन मनुख जे पुकारै छै अपना मवेशीके सेहो मैथिलीमे पुकारै छै आ ओहो मैथिली बुझै छै एहिठामके। तऽ मैथिली एतऽके जन जनमे कण कणमे बसल छै। आओर बीचके समयमे जब सरकार दोसर रहै तऽ ओ मैथिली शिक्षा आओर संस्कृत शिक्षाके लोप करऽके पूरी तरहसँ कोशिश केलथिन आओर ओकरे नतीजा छै कि मैथिलीके स्तर एतेक खराब भऽ गेलै। एहि सरकारके अयलाके बाद थोड़ बहुत कुछ कुछ जगह हल्का फल्का सुधार भेलैए, लेकिन हमर सबके जतेक अपेक्षा अइ कि मिथिलाक्षर पर शोध होइ, मैथिली भाषाके पूरा उन्नति होइ, मैथिलीमे सबटा काम काज प्रारम्भ होइ, तऽ एहिमे कतहु ने कतहु हमरो ओहिठामके जे पढ़ल लिखल समाज छै ओ एकरा इग्नोर करै छै। पढ़ला लिखलाके बाद ओ अंग्रेजीमे बजनाइ बेसी अपनाके माने ओ अथीसँ स्टेटससँ जोड़ै छै, अपना बच्चाके अंग्रेजी इसकुलमे पढ़बऽके बेसी कोशिश करै छै। तैँ मैथिली भाषाके जे अपेक्षित विकास छै ओ नहि भऽ पा रहलैए। ओहि लए हमसब समय समयपर अवसर भेटै छै तऽ विधानसभामे बात राखै छी। की उम्मीद लगायल जेतै मैथिलीके दर्शकके प्रेमी छथि, मिथिलाक्षर बारेमे जानै छथि आओर हुनका इच्छा छनि कि मिथिलाक्षर हमर बच्चाके पढ़ायल जाय प्राइमरी शिक्षामे, की उम्मीद राखल जाय कि ई सरकारमे हेतै? देखियौ, सरकारके हमसब ई मांग केने रहियै कि मिथिलाक्षर, लेकिन मिथिलाक्षरके ततेक लोप भऽ गेल छै जकरा फेरसँ संकलित केनाइ भी एकटा भारी काज छै। आओर सरकारके भी जतेक अभिरुचि होना चाही एहि विषयपर नहि हइ, नहि छै। एहि दुआरे नहि छै जे लोगो जाहि विषयके जतबे लोक लोकतंत्रमे साधै छै, सरकारो ओही दिशामे काज करऽ लगै छै। तऽ हमरा लगैए जे हमरा सब जे मैथिली बोलैवला लोग छी, उनको आन्दोलनके गति कभी कभी दोसर दिशामे चलि जाइ छै, जाहिके कारण हमरा लगैए कि सरकार पूरी तरहसँ एहिपर नहि निर्णय लऽ पबै छै। कतहु ने कतहु एहिमे निर्णयमे दुविधा होइ छै। विपक्ष द्वारा एकटा नारा लगायल गेलै लोकोसभा चुनावमे आओर एखनो लगायल जाइ छै, 17 साल बनाम 17 महीना। तऽ 17 महीनामे एहन काम की कऽ देलथिन जे 17 साल तू तुलना कऽ रहल छी? 17 महीनामे ओ एतबे कयलथि जे थोड़े अपन सम्पत्तिके विस्तार कऽ लेलथि, आओर तऽ एहन कोनो काज नहि कयलथि। जतेक नौकरीके NDA के सरकारमे जारी करऽके वेटिंग लिस्ट बनल रहै, केवल ई अवसर 17 महीनामे हुनका भेट गेलै नीतीश कुमार जी सङ्गे कि नीतीश जीके सङ्गे जाकऽ घोषणा कऽ लेलथि, तऽ अपन पीठ अपने थपथपा रहल छथि। हुनका पास एकटा हुनर बढ़िआँ छै, ओ छै जे व्यक्तिगत सम्पत्ति केना अर्जित कयल जाय, अपना परिवारके केना आरक्षित आओर सुरक्षित कयल जाय राजनीतिमे। एहिसँ बेसी हमरा लगैए लालू जी आओर हुनकर परिवार एहि राज्यके किछु नहि दऽ सकलै। आओर एहि बीचमे एहन एकटा मुद्दा उठलैए, एकदम खूब वायरल भऽ रहल छै कि आरक्षण आरक्षण तथा हाईकोर्ट रिजेक्ट कऽ देलकै। 65% आरक्षण देने छलखिन जाति आधारित जनगणनाके अनुसार, तऽ की उम्मीद रखायल जाइ छै कि ओ आरक्षण फेर सुप्रीम कोर्टमे बात देलै तऽ लागू हेतै कि ओतहु? देखियौ, ई वैधानिक विषय छै आओर आरक्षणके अपन सीमा छै। ओहि सीमासँ जब बेसी होइ छै तऽ सुप्रीम कोर्ट ओहिमे स्वाभाविक अरंगा लगबै छै आओर ओहिपर दुनू सरकार मिलके बात कऽ कऽ ओकर हल निकालतै। आओर बिहारके एकटा नवका आबि गेलै परीक्षा पर बात करी तऽ विषय वस्तु परीक्षा छै। हमर बहुत युवा साथी सेहो छथि, बाहरमे रहिकऽ पढ़ै छथि अपन क्षेत्रके पटना दिल्ली, आओर हुनका इच्छा रहै छै एकटा सरकारी नौकरी भऽ जाय हमरा। तहन ओ परीक्षा दै लए जाइ छथिन या दऽ कऽ आबै छथिन तऽ एतेक बात सुनै छथिन, क्वेश्चन आउट भऽ गेलौ, परीक्षा कैंसिल भऽ गेलौ। तऽ एकर निर्णय की सरकार बुते सम्भव नहि छै निकलनाइ कि क्वेश्चन आउट केना बन्द हेतै? नहि, सरकार कमिटेड छै जे हम एकरा सुधार करब। ई जे भेलैए ओ स्वाभाविक रूपसँ गलत भेलैए, ओकरासँ इनकार नहि कयल जा सकैए। लेकिन ओहिमे जे सामाजिक दृष्टिकोण छै, एते लोग आखिर ओहिमे लागल छै एहि काजमे, गलत काममे, एकरा कतहु ने कतहु हमरा सबके मनोबलके तोड़ऽ पड़त। आओर एकर CBI के जाँच दऽ देल गेलैए। एहिमे हमरा लगैए एकोटा दोषी लोग नहि बाँचत। सबके सब सजा जखन हेतै तऽ स्वाभाविक है मनोबल टूटतै आओर जे सबसँ नमहर माफिया छलैए ओकरा गिरेबान तक एहि जाँचमे पहुँच गेलैए आओर ओकर खोज भऽ रहलैए। हमरा लगैए ओकरा गिरफ्तार होइते, संजीव मुखियाके गिरफ्तार भेलाके बाद एकर पूरा के पूरा खुलि जेतै जे ई सब केना करै छलैए, केकरा सहयोगसँ करै छलैए, के एकर मास्टर माइंड छै, पूरा बात सामने चलि एतै। तकर बाद जनता आओर छात्रके दूधके दूध आओर पानीके पानी निर्णय भऽ जेतै। जी बहुत एहिसँ पहिने ओहो हम पुछने छलहुँ कि 5 सालमे काम कि जनता काम देखै छथिन तहने चुनै छथिन, आओर अहाँके जनता बार बार अवसर दै छथि, मौका दै छथि, तऽ की काम केलियै यऽ क्षेत्रमे? देखियौ, क्षेत्रके जतेक सड़क रहै ओ 2010 में जब हम विधायक भेलियै बनलै, आओर एहि 5 बरसमे फेर ओहि सड़कके बारी बारीसँ क्रमशः जेना जेना सरकार राशि मुहैया कऽ रहल छै ओहि हिसाबसँ एक एक सड़कके फेर रीएस्टेब्लिश कयल जा रहल छै। मरम्मतीके काज तेज गतिसँ भेलैए। बीचमे 3 साल 2 साल 3 सालसँ रुकल रहै पहिने बिल्कुल ओ काज, ओकरा सबके हमसब लागि कऽ पूरा करा रहल यऽ। आओर दोसर जे पुलके समस्या एखन सबसँ जटिल सामने आयलैए, जे पुल गिर रहलैए, पुल क्षतिग्रस्त भऽ रहलैए, चाहे निर्माणके कमजोरी होइ विभागके या फेर पुराना पुल हुअके कारण क्षतिग्रस्त होइत होइ, तऽ एहिपर माननीय मुख्यमंत्री जी एक विशेष कमिटी गठित कऽ कऽ आओर एहिपर एक विस्तृत रिपोर्ट पूरे बिहारसँ मांगलथिन हँ, जाहिमे हमहूँ सब अपना ओहिठामके भेजलियै जे कतऽ कतऽ पुलके आवश्यकता छै। तऽ अहाँके खजौलियोके, रसीदपुरके, महुआ एकडारावला ईसब ओहिमे गेलैए आओर बासोपट्टीमे कई जगहके भेजलियै जे कई नदीपर जाहिठाम एखन पुलके अभावमे लोकके कठिनाइ भऽ रहलैए या पुल टूटऽके स्थितिमे छै, ओहनो पुलके। तऽ हमरा लगैए कि पूरे विधानसभामे लगभग 15 से 20 पुल एहन हमसब चिन्हित कऽ कऽ आओर विभागसँ ओकरा अनुशंसा करा कऽ भेज रहलियै। ओहो काम तेज गतिसँ हमरा लगैए पूरा हेतै। आओर दोसर कृषिके क्षेत्रमे जे सिंचाइके सुविधा नहि लोकके छलैए, ताहिमे एक तऽ बैराजसँ सिंचाइ हेतै, कमला नदीके सब नहरके उड़ाही हमरा समय भेलैए, लेकिन बहुत लोग छै जकरा दिखिए नहि रहलैए काज, तऽ ओकरा तऽ हम नहि किछु कहि सकै छियै। बहुत लोग लिखत जे अहाँ तऽ विवाहमे खूब घूमै छियै, अरे भाइ तऽ क्षेत्रमे घुरबै नहि, लोक लग जेबै नहि, जनसम्पर्क करबै नहि, तऽ फेर अहीँ कहबै जे विधायक जनमुद्दा केना बुझबै। तऽ ओहिके माध्यमसँ ओहि गामके दौरा भी होइ छै, जिनकर बेटीके शादी छै उनको घर पर 50, 100, 200 मेहमान आयल रहै छै, उनकोसँ हमरा सबके भेँट मुलाकात होइए। भोज खायके कोनो उद्देश्य नहि छै, उद्देश्य असल छै जे आशीर्वाद देनाइ आओर ओतऽ जे जनसम्पर्क छै से पूरा केनाइ, आओर ओहिठामसँ हमरा सबके फीडबैक भेटै छै काजके लेल। आओर कोइ सत्र नहि छै जाहिमे हमर सर्वाधिक प्रश्न नहि रहैए। तब एहिसँ बेसी एक विधायकसँ की अपेक्षा लोक करतै? मानि लिअ हमसब सबटा काज लगातार कऽ रहलियै आओर क्षेत्रके जतेक समस्या हमरा सब लऽ अबै छै सब पर विचार करै छियै, सबके कोशिश करै छियै जे हमरा स्तरसँ होअवला छै ओकरा पूरा करबै छियै। बाँकी जे पंचायतके स्तरसँ होअवला छै ओकरा बी डी ओ सबके कहि कऽ मनरेगासँ एहिसँ ओहिसँ सब काज भऽ रहलैए लगातार। एखन हमसब 5-5 गो फेर इसकुलके भेजलियै जकरा सरकार बढ़िआँसँ ओकर निर्माण करतै, सब कुछ करतै। तऽ लगातार हर क्षेत्रमे हमसब काम कऽ रहलियै। आओर अपनो जे हमर सबके मुख्यमंत्री क्षेत्र विकास योजनाके राशि अइ सबसँ तेज गतिसँ हमर राशि खर्च होइए, तऽ ई तऽ हमसब जानि रहलियै। लेकिन आब जे लोग घर बैठल केवल फेसबुक चला कऽ जानऽ चाहथिन तऽ ओ सैद्धांतिक विषय तऽ बुझि सकै छथि, व्यवहारिक विषय हुनका नहि समझमे एतै। जतेक एखन खेतमे बिजली गेलैए कि कल्पना लोक कऽ सकै छलैए? घरमे लोकके बिजली नहि भेटै छलैए, 12 घण्टा 10 घण्टा नहि भेटै छलैए, 2 घण्टा 1 घण्टा बिजली अबै छलैए, आइ 18 घण्टा 20 घण्टा बिजली भेटै छै। ऊपरसँ खेतमे सिंचाइके लेल बिजलीके काज तेज गतिसँ चलि रहलैए, बराबर हमसब ओकर मोनिटरिंग करै छियै। लेकिन कुछ लोकके कहता जे भ्रष्टाचार, तऽ भ्रष्टाचार तऽ 2000 वर्ष पहिले भी चाणक्य लिखने छथिन कि उत्कोच की परंपरा बहुत पुरानी है। राज सत्ता हेतै, कर्मचारी हेतै और देबऽवला जनता हेतै, तऽ भ्रष्टाचार बंद होइके चीज नहि छै, कम और बेसी होइ छै। तऽ स्वाभाविक छै जे राजदके समयसँ एखन भ्रष्टाचार बहुत कम छै और ई सरकार जीरो टॉलरेंसके नीति पर काज करै छै और लगातार प्रयास करै छै कि जे भ्रष्टाचार केलकैए ओतऽ तक कानूनके डंडा पहुँचै। और बहुत लोकके सम्पत्ति जब्त भऽ रहलैए। आइ कईक सी ओ पर जकरा पर लोकके दृष्टि जा रहलैए कि भाइ सबसे ज़्यादा भ्रष्टाचार अंचल में हो रहा है, राजस्व में हो रहा है, तो ओहि राजस्व पर भी माननीय मुख्यमंत्री और हमर उप मुख्यमंत्री सबके ध्यान छै और लगातार ओहिपर शिकंजा कसऽके प्रयास भऽ रहलैए। लेकिन हमहूँ सब दोषी छी जे हमसब हर बात बातमे घूस देबऽ जाइ छी, ताहि दुआरे हमरो सबके एहिसँ परहेज करना चाही और प्रतीक्षा जरूर करना चाही। प्रतीक्षा सूचीमे नाम अइ लेकिन हमर पहिने भऽ जाय ताहि लए हमसब घूस दऽ दै छियै। तऽ कतहु कतहु तऽ अनावश्यक भी हमसब घूसखोरीके बढ़ावा दै छियै। ओकरा दुनू तरफसँ हम आग्रह करबै कि जनताके भी एहिपर थोड़े अपनाके नियंत्रित करू और जे प्रशासनिक पदाधिकारी छथि ओहो अगर भ्रष्टाचारके बढ़ावा दै छथि तऽ ओ सचेत भऽ जायत। अब ओ युग नहि रहि गेलैए जे ओ भ्रष्टाचार बहुत दिन तक कऽ सकता। जी, बहुत बहुत धन्यवाद। धन्यवाद। बता दी, हिनका सबसे बढ़िया बात हमरा एकटा लागल कि भ्रष्टाचार, तऽ सही मायनेमे ई बात कहलखिन कि भ्रष्टाचारमे दोषी एकटा हमर तेतर्मी छथि, उहे नहि छथि, जनतो छथि। तहन कि जनता दै छथिन तहन ने ओ लै छथिन। अगर जनता देनाइ बन्द करथिन तऽ काम हेबे करतै आओर भ्रष्टाचार सेहो एक हद तक बन्द हेतै। आओर बात बता दी सबसे विशेष कि खजौली विधानसभा क्षेत्रके विधायक अरुण शंकर प्रसाद जी छलाह। लतऽ अहूँ सब जाइत हेबै, खजौलीके जुड़ल आदमी होबै तऽ रसीदपुर जाइत हेबै तऽ ओ पुल पूरा डैमेज छै, तऽ इहो पर आवाज उठेला। आओर विशेष आग्रह हमहूँ करबनि कि क्षेत्रमे काम करथिन तहने नाम हेतै, आओर नाम हिनकर चलै छलै तेँ आइ हम एलियै हिनका लग। विशेष वीडियो शेयर करब आओर पेजके फॉलो करब। धन्यवाद।